खाना बनबै छियै एतै कि नहि एतै भाइजी? आब की करियै नहि करियै, हमरा कुछो छेबो नहि कयल छै घरमे। नहि पियाउज छै, नहि रसून छै। छुछे हम जे सोहिजन आनि लेने छियै। रे। आइए ले भाइ। बुझली, बनलो खाना रे? कते दारू पी के आयल छै ई। हम एकटा बात रखिस, बुझली? एहि देश में अगर कोई राजा हेतै ने, कोई रानी हेतै ने, तऽ राजा हमर बाबुए हेतै आ रानी हमर मौसी हेतै, बुझली? ताहिसँ पावरफुल लोग छी हम, बुझली गया? एना सुनत एकटा गप। की रे? नहि पियाज छै, नहि रसून छै, नहि आलू छै, नहि तेल छै। तोहर मुँह छौ ने, मुँह सुन। सब न तू जैसे आबै छ, दारू पी लै छ, खा लै छ, ओने घरमे कोनो मतलब नहि रहै छै। जहिया से भौजी गेलै तहिया से तू अहिना करै छ। भौजी के बात सर, भौजी भी होगा दारू भी। जितना सब ना पेमेंट भी छोड़ देंगे ना, तो इतना समय से निंदिया आ रहे अगले। तोरा जे छै से मुँह से थूक हरा गेलै। जहिया से भौजी गेलै तोहर तहिया से इतनी नाटक छ भाईजी। नाटक नहि छै रे। ओ हम सोहिजन आनलियै, कहलियै बनेबै, कुछो देखबो न कर छै घरमे, कुछो लाबना छ तू अखनी तली। अगल बगल मे ले ले दीद ने जाओ। या भौजी छलै तऽ कहै छलै कहियो अगले बगल से आनि ले। भौजी के याद जे सताबै सुनो, हमरा तऽ कहै छै राति कऽ छुछे बड़ेरी देखैत रहै छौ। तोरा जे हम देखै छियै तऽ हमरा कुछो करैके मन नहि करै छै घरमे, बुझल ने? रे बात सुन ले तू। तें जे सब ना जाइ छै, दारू पी लै छै, चलि आबै छै, घरमे कुछो कथी लए नहि लाबै छै तें से कहऽ तऽ। आब हम तोरा जे छै से शादी नहि करबो। तब तोरा हम बोल रहे काल हरमुनिया बच्चा, फुलचुबी बच्चा, आ तोरे बोरिया हम देख देख कर जीवो रे। देखै ओ की बाजै छै। की की भेलो गड़बड़? एगो हमर बोरिया के केना के दैत रहबी भैया? सुना। तू तो दारू पी लै छी, की की बाजै छी, तोरा तऽ थाहो न रहै छौ गो। आइ जे छै से तोरा बहुत दिन के बाद, बहुत दिन के बाद हम कते सम्हारलियो, कते सम्हारलियो, बहुत दिन के बाद एकटा दोस्त भेटलै पुरना, बुझली? तोरा स्वागत में बड़का खमा लागेलो। हम नहि पियै छियै दारू तारू, तोरे जाए तऽ हमहूँ बनि जइयै घरमे तऽ ई घर चलतै हमर। सुनो, हमरा एक सुधली, तोरा भौजी बहुत याद आबै रे। तऽ दए आला कथी लए भौजी के? दलिया, हम जे छै से तोरा फोन पर फोन करै छियै, फोन काटि दै छै। ओ तऽ तोहर बुझाइ छै दारू पी कऽ हरदम जे छै हमरा अहिना करै छै। राजेश्वर रजनी। ओ हमरा जे तोरा के पढ़ै लए पठेने रह तऽ कहाँ छलै एहन? हम जे गेलियै तऽ हम तोरा अखनी देखै छियै जे हमर भाइ आ तेना दारू पी कऽ, तऽ हमर भौजियो भागि गेलै घर से की। हमर एकटा इसमें लवर, बुझली, लवर एक दिन हमरा फोन कए देलको राति कऽ, तहन भाभी जे छै से घंटी सुनि लेलको, तऽ घंटी जे सुनि लेलको तऽ ये सरे हमरा छित बिछित स्क्रैच पर स्क्रैच कए देलको, बुझली ना? एस टू डेली लाइफ में तोरा हम लव करे रहियो। आ जब भौजी सुतल रहे तऽ ओकरा कहि देता अखनी नहि करे लए फोन तऽ नहि हेतियै। हम केन गेलियै बेमनमी, वही टाइम में फोन कर देने। आब देखा, भौजी चलि गेलै, ओही खातिर तोहर फोन काटे देतौ। उ बुझाइत हेतै ओकर जे वर्दी छलै, ओकरा से गप करिते तऽ हमरा लए कथी लए फोन करै छै। प्यार में पागल हो गया दीवाना तेरा रे। कते पी के आयल छै। मन मुश्किल भऽ गेल छै। ओ बाप, पैसा तऽ तू सब सठा देने हब। पैसा नहीं सब को रहना बहुत दिन तोरा का दोस्त भेटले ना। तोरा कहना रहियै ने भाईजी घर में कुछ जे सामान लए के आबे तऽ तू ओ पैसा के दारू पी लेलह। बहुत दिन पर दोस्त भेटले, आधा उ खर्चा केलकै आधा हम खर्चा केलियै। संपत्ति के नाम से एकटा सौ मार्क्स वएह वएह ऋण दै छियै खैहक। दोस्त होइ जन ते लाभ ये ने कुछो छेबे नहि केलकै, कथी जाके ऋण देबो आब से कहते हैं। दिल्ली में तू जैसे क्या खो हम सल्ला। सुन तोरा बहुते नशा लागि गेल छौ बुझल, तू फेन कतौ चलि जेबह बुझल ने। चल हम तोरा सुता दै छियौ बुझल, आ काल्हि खुना जे छै जाके भौजी के आनि दिअ। मुझे पीने का शौक नहीं। कथी लए दारू पी लेलक? बुलाने को तेरी याद मिटाने को, तेरी याद मिटाने को, पिता गम बुलाने को। तू आब नहि देबो कतौ बुझल। कोई ने दारू पिया दर्शक मान अब हम लोग इनके लिए दारू नहीं पिया घर बर्बाद भए जात, कन्या छोड़ के चलि जात। देखै छै ने अखनी गेल छै जेना छोड़ि लोक कऽ। कन्या छोड़ के चलि जात। लोक कन्या मतलब लोक कन्या मतलब अगल बगल के लोग नहीं भए जात। लोक कन्या ओकरा नहि कहै छै, देखी कते पी लऽ चाहे गिरियो पड़तै। दिलीप रे, हम जे तोरा मरबो हमरा इसी से तोरा तीन गोटा गंगा बुझली। की बात छै बाजी तू हो? आ हमरा माछ तीर तीर खेदो तीर तीर खेदो बुझली। आ ओहि मौका दारू एक बोतल हर्रा दे बुझली। तू दारुए पी कऽ मरबह? देखो हम काल्हि जाइ छियै, तू नहि जे हम भौजीके लए कऽ आबै छियै।